मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। डाँड़ दुखाइ हबा। बाप रे बाप, बड्ड डाँड़ दुखाइ हबा। ई मुँह तोड़िते तोड़िते हमरा हालत खराब भऽ गेलै। ई एते रौदा केकर पहरा चंडाल के है। बाप रे बाप, ई ही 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 ई, हाथो हौआइ हबा, ई सब हुआ, डाँड़ दुखाइ हबे। ई मूंग तोड़ते कथी बज्जर खसौ कोई मूंग में, हालत हमरा खराब कऽ देलक ई सब। ओहो बाप, बाप रे बाप, ई महारानी जे घर में है से एकटा धंधा नहीं करिया, हमरा परेशान कऽ के धऽ दैया बा। आँय, हम ई सब करते रहू आ ई घर में ठंडा पंखा में। आँय, बाप रे बा, हम करते करते ये घर में डाँड़ पिट्ठी माथा दुखाइए से अलगे। ये रौदा में से एक रति एकरा फिकिर ना है मलकाइन के। कोयला आबिते काग जकाँ डकऽ लगै छी, कतौ से अबै छी तऽ। हम कगिनिया छी, खाली तू सब बढ़िया छे। तऽ ओते जे बजै छियै, अहाँके की विचार, हमहूँ जाउ अहाँ संगे मूँग तोड़ऽ? तऽ नहि तऽ हमरा भूख लागल तऽ खाहू ला नहि देबा। तऽ खाय ला तऽ बसिया रोटी खा न लू जाके। एक लोटा अयली या कतौ से, बेटी पुतोह के की काम है से, कतौ से बूढ़ वृद्धा अबै छै तऽ एक लोटा दौड़ के अबै छै। डर तोरा घर देह में है पे न करू, सब हम तोरा बात बुझै छी। तऽ कते निमन धऽ देली वा कहली जाउ न गोरो हाथ धो लेब, पानिओ पी लेब, तऽ हम ही आनि कऽ देब तऽ अहाँ पानिओ पियब। नहि, हम बाहरो करू आ घर में हम अपने भनसा करू, पानी आनि के पीऊ आ तोरा खाली हम लैलियो महारानी सूप देखला। छौड़ा के गेला 6 महीना भऽ गेल, एकटा ढौआ नहि पठेलक। तऽ हम की करी, नहि पठेलकियो तऽ कोनो हमरा पठबियो से? तऽ सब तोरा पठबै छौ, तू नैहरा के पठबै छै। हे, हमरा माय बाप के बीच बात में नहीं लाउ माय, बुझलियै? अहाँके बेटा 1 रुपैआ नहि पठेलक, नहि हमरा आ हमरा घरे के तऽ बाते छोड़ि दू। हम बुझै छी नहि नहि पठतै, एहन कहू नहि। ओ गहना जेबर कतऽ से चमकबै छै? गहना जेबर? हाँ। आब देखियौ, घर वाला विदेश कमाइ रे, आइ नहि पठेलकै तऽ काल्हि पठेबे करतै। कर्जा लऽ अबै छी, बना लै छियै। बाप रे बाप, घर दुआर सब बिलटा देते। एक तऽ कर्जा लाला के ओहि छौड़ा के पठाओ, आँय एकरा खियाओ, ओन्नी करू, खेती बाड़ी करू, सब चीज हम मेंटेन करू, आ ये कर्जा लऽ कऽ गहना बनतै। माय, अहाँ एते टेंशन में जे हम रहब तऽ जुआने में बूढ़ भऽ जायब, बुझलियै? अहाँ भरि दिन टेंशन में जीत रहै छी, हमरा एखन उमेर नहि है टेंशन करऽ के, हमरा चैन से जियऽ दिअ। हमरा एकटा रुपैआ नहि पठबैया आ तू गहना पहनबे अथी कऽ कऽ कर्जा ला के। अब से बात बेटा से पूछियो। अहाँ जोरे जे हम मुंह लगायब तऽ हमर दिमाग भरि दिन खराब रहत, ताहि दुआरे अहाँ जोरे हम मुंह लगाबऽ मे नहि सकै छी। अहाँ एने टरटराइत रहू, बुझलियै? हमरा चैन से बाप जीवऽ रे भाई, कोन जमाना चलि एलै, बेटी पुतोह घर में रहती आ कर्जा ला के गहना बनातै, एते एक चढ़ल रहतै। आ छौड़ा के फोन कऽ के हम कथी कहबै कथी नहि। थम तो हम खाना बना के खाओ, पानी ला कर लियो। हे भगवान, छोड़ दही, हमहूँ नहि कुछ करबै। आ ये छौड़ा के की न की। हेलो, हाँ कथी है? हे बार बार तू फोन करे छ, कथी प्रॉब्लम है तोरा? तो उड़ान कहिया होते रे? 1 महीना कहने रहलियो तऽ आब 4-5 दिन के लागि नहीं रुक सकै छ तू। रे बाबा ओनाहिते भते तोरे सबके काम में हम भिड़ल छी ना। अच्छा तोरा दिक्कत होइयो आँय, लॉज हम देने छियो, खाय पिए के लागि हम ही कह देने छियो, आ तोरा दिक्कत होइयो नहीं? कथी के दिक्कत होय से कह ना। अब देख त 6 आदमी तोरा सुते में दिक्कत होइयो, कथी के दिक्कत होइयो? दिमाग खेने है आँय, कोनो दिक्कत नहीं हुई है। जनकपुर जी का तोरा हुआ गर्मी है रे, काठमांडू में तो ठंडा है रे। मौसम मौसम मिला के जोड़ के सुता ना, आसू ना। आ 3 कोई आ रहो हमारा आ रहा और एक के नाव तो एडजस्ट करके सुत रही है। केना के सुतते रे, केना के सुतते रे? 2-3 कोई तू जे हो तो से टॉयलेट में मुंह कर लिया आ गोर ये निकल लिया, ऐ जते एडजस्ट बजेबा रे। 4-5 दिन के तक काज है, आप 4-5 दिन के बाद रे विदेश में चल जाबा त एसी एसी में रहबा ना। माथा खैने रख अपन, रख दिमाग खैने फिर भौजी। हेलो हाँ संजीव भाई केना छा? काम निमन हो ना? कथी कंपनी जुड़ गेलै है तो फिर जुड़ जेतै, तो औता नहीं। हम बात करै छियै कथी घुरि के अबै छियै? नहीं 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 घुरत तू, हम कोनो बेच लगै छियै। आँय हे गोली मारि देबा तू हमरा? कथी रे भाई रे, कनी मुंह संभाल के बात कर, मुंह संभाल के बात कर। जते पदे पहुंचबा तो नहीं ठीक वाला बात है ना। तोरा समस्या हो तो हम समस्या के हल कर दै छी ना, तू टेंशन के ले छा। आ सुना हम व्यवस्था लगबै छियै, तू टेंशन नहीं ला, आ आबऽ के नाम नहीं लिया भाई तू। कथी ओ हम कोनो चिड़ै छी से मारि देबा तू? आँय बात बात पर गोलिये मारि दै छी कहै छा। हम व्यवस्था कर रहल छी बौआ। हाँ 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 ला बौआ ला, रख रख। ये नहीं होइए बा, इने कंपनी टूट गेलै कहिए। ऊ ककर फोन है फेर, अब घर वाले के फोन है, अब एकरा कथी भऽ गेलै? हेलो कथी? लेक्मी के लिपस्टिक चिड़ैया के जान जाए, अब बच्चा के खेलो ना। कुछो नहीं बुझे छी अहाँ, कते टेंशन से मालूम है अहाँके? फट दबर कहि देलियै कि लिपस्टिक चाहिए लेक्मी के, मारब एहि मोबाइल में मुँहे फोड़ा दू, आ उहे मुँह फूलल में लिपस्टिक लगबैत रहब। राखू फोन, दिमाग खै नहीं आब, राखू। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। ये फेकुआ आबि गेलै। अरे मंगला तो भोरे भोरे भीड़ जाइ छी रे। 3 पैक पी लियो हुआ। 3 पैक पूरे निपटा देने छी। पूरे निपटा देलियो लेकिन नशे नहीं लगे। नशा नहीं लगे? नशे नहीं लगे। अरे यार हमरो नशा नहीं लगे, वही दुआरे हम कहलिए हमहूँ जाइ छी एक बेर फेरू बैठ जाइ छी। बैठ बैठ बैठ। सलादे जोरे मारि रहल छी ने। की करू अरे ढौआ तऽ नहीं है हमरा सबके ने, दोसर जगह जो सब कमाई है खटाई है, हम सब तऽ निठल्ला छी, कोनो काम धाम नहीं है हमरा सब। नहीं से बात है, लेकिन पहले मंगे ना यार, मंगे ना। ए ए कंचा ए एगो हाफ ला, पूरा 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 हाफ ला, आ गिलास साफ ला, गिलासो ला, आरो सब का चल बा। पहले पहले जे है ना एके बेर में नोचि देलियै। हाँ। हम्म, हम्म। है ना? हाँ। हम्म। पानी मिला दियो। नहीं नहीं, पानी पानी मिला के हम दारू नहीं पीबै छियौ। हमहूँ के लिए पहिले पानिए पी लेलियै। आ सुन, हाँ। तोरा तऽ चेस भऽ गेल हौ। हाँ, भऽ गेल। रुक। यार, एहि देशमे बहुत समस्या, हमरा तोरा युवा सबके लेल तऽ आओर बेसी समस्या। केना नहि रहतै समस्या अरे, कतबो पढ़ि लिख लेबै तैयो आस कथी के, कुछो के नहीं, देश में कुछ नहीं है। काम नहीं बेटी तऽ कथी करतै यार? काम मिले पड़लै ने यार। देखी, बीए पास केलियो, काम भेटी? अब स्कूल, बोर्डिंग स्कूल में पढ़बे जाइ छी तऽ 3000, 4000, 5000 रुपया कहिए। ओइसे यार, एहि महगी जमाना में 5000 रुपया से पेट भरतै? नहीं भर रे। हमरो बाप कहने रहे जे पढ़ लिख ले, बढ़िया नौकरी पेबे। बैचलर के लियो, लेकिन नौकरी नहीं मिललो, नौकरी नहीं मिललो। नौकरी केना भेटतै से कह? नौकरी भेटी नेता के खानदान के, नेता के सार के। हाँ, नेता साइड के। नेता सार के, नेता पुतहु के, नेता बहू के। सब नेते के होइए। हमरा तोरा लेल के सोची से कह तऽ? कोई नहीं सोची। हमरा दोसरे टेंशन हो रे। घर बनेलको, ओहिके खर्चा, बहिन के बियाह केलको, ओहिके खर्चा। कर्जा वाला सब तंग तंग कऽ देने। बाबू कहे जे कतौ से तू ढौआ ला 5 लाख। हम कतऽ से लाव? चोरी करऽ जाओ कतौ? चोरी कैला से 5 लाख रुपया हो जेतै? और टेंशन हो यार, होइए। की करी, नहीं करू? यार, वो टेंशन टेंशन अभी पूरा पूरा बहुत टेंशन है। टेंशन में पीबै छी हमसब दारू। हमसब कोनो दारू के पिए वाला नहीं छी। जे टेंशन है तैं दारू पीबै छी। तोरा कथी के टेंशन हो रे? हमरा? हाँ। रे, की कहियो, हमरो टेंशन भारी है। अब एक दिन हमर बाबू गेल रहे भैंसी चराबऽ। अब बुढ़वा के एफएम सुने के शौक। एफएम खोल के भैंसी पर बैठल रहे, भैंसी चरबैत रहे। अब की जाने गेली, कोनो डांस वाला गीत लगा देल कि की की बुढ़वा भैंसी पर डांस करे लगली कि की, पिछड़ के भैंसी पर से गिर पड़ले आ टांग टूटि गेलै। काका के टांग टूटि गेलै? टांग टूटि गेलै। ओकरा उठा पुठा के लगली हॉस्पिटल। अब हॉस्पिटल है जनकपुर में, सीधे रेफर मारि देलकै। कहलकै ये नहीं ठीक होतो। नहीं सम्हारली? नहीं सम्हारलै। हमहूँ की गेली निकली, नहीं सम्हारलै तऽ नहीं सम्हारलै। जते सम्हारतै तते सम्हारबै बुढ़बा के। बुढ़बा के उठा के लगली दरभंगा। दरभंगा लगल? हम्म, 1.25 लाख रुपया खर्चा करके बाबू के टांग ठीक करेलिए। तू ठीक करेली? हम ठीक करेलिए। 1.25 लाख रुपया खर्चा करके ठीक भऽ गेलै। ओ 1.25 लाख रुपया कतऽ से आयल बुझी छी? कतऽ से? जमीन बनकी धके, खेत है से बनकी धके, ओहिके भऽ गेलै 5 साल। ब्याज बढ़ि के एते मोट भऽ गेलै, कते भऽ गेलै कते। आब हमर बाबू जे है से दौड़ दौड़ के हमरा लए अबे आ कही, हमर ई टांग लऽ ले, हमर खेत वापस करा दे, बेकार वाली इलाज करेली। अब कम ही था। अब केना के उ बुढ़वा के टांग हम लली अब खेत वापस करी। रे बात तो तू ठीक है कहले रे, हमरा सब भारी समस्या तोरा हो रे, तोहर बाऊ के टांग हो, कोनो मुर्गा के टांग नहीं है जे तू बेच के तू कर्जा सदा देबी, बाऊ के खेत दिया देबी। वो तो बाऊ के टांग है ने रो। कौन केना के बाऊ के टांग हम ललिए, अब बाऊ के टांग नहीं ली छियै तऽ कहै छै हमर खेत वापस करा दे। अब नहीं ये नौकरी है, नहीं ये कोनो काम है, नहीं ये कथू है, हम कहाँ से ढक कर्जा सधबी खेत वापस करिए। पहले दारू पी, अपने मने दारू चढ़तौ तो सबटा टेंशन बिसरा जतौ। नीता रे आय एगो बात कहियो। कह ना। जेना लोग मुर्गा पालन नहीं करे है, हाँ मुर्गा अंडा देलक, ओहि अंडा में से बच्चा निकलल, तेने कोनो एहन खेती रहते हाँ जे नेता पालन करती, साल के नेता के अंडा निकलते, नेता के बच्चा निकलते। सही बात कहले। तो नेता के बच्चा बुच्ची सबके नौकरी लगे, हाँ वही फार्मे में से नौकरी लगती। अपने सब एगो नौकरी के बड़का भारी जे है से गोदाम खोलि ले, नेते खाली जन्मते, खाली नेता जन्मते। हाँ आ ओकरा सबके नौकरी दियते, सबके पैसा हमरा सब लते। हाँ खेत तो छोड़ा ले, अब बाप के टांगो बचा ले। तो सोचै छियै तऽ बुझाइ छै दुनिया की है। कह तऽ स्कूल में मास्टरी निकललै तऽ नेता के साइड के भऽ जाइ है, कोनो ऑफिस में कोनो हाकिम वाला काम एलै तऽ ओकरा सारे के भऽ जाइ, भाई के भऽ जाइ है, नाती के भऽ जाइ, कतऽ कतऽ से खोजि कऽ सबके घुसिया दै। आ हम तो साधारण जनता ओहिना पढ़ैत रह आ बेरोजगार बैठल रह। हाँ एना करै छी। की करबै रे, विदेश के चक्कर लगा। हाँ चल विदेश।